पहला चंदा लेल जा रहल छी समझल ना तनटा इज्जत से बोल में। अरे की लो तोरा सब करे चल ना चल ना झलकने छो आगू में लोग छे त धक्का मारता रहे छे। कोई दिक्कत नहीं निकल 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 ए तो निकल रे हमें कान के लिए तो इने बगल हो ना निकल ले वजह से रास्ता ना झलके पीछू से। अरे चल ना बकवास करे छाड़ा रास्ता देलन छो जा से निकल निकल चल भाग जा। या या लड़की my घर आबि गेलै कने गेलै रे हैं हाय तेरी ई साथ है माबेरी कने गेलै। देख सबसे पहले यहाँ घर में चंदा ले ठीक है बड़की मैच के। हाँ जल्दी जाइए है यहाँ बड़के में घर से पहले चंदा लेबे ले बड़की मां के बड़की मां तो लिखवा चंदा लिखवा दूसरा लिख ए कॉपी के लगा ले। अरे वो साथे में ना बेरे रे। हां रे अरे आबत रे आगबे आगबे अरे उन्ने कोन बाप ना चल नहीं ना उन्ने सब तुरंत ले छिए। आ तुरी इ ना होने छै कन्ने गेलै तब देखला हमरा विश्वास है अपना घुसखोर छे लोग ते चंदा 250 वहाँ लिखते 200 वो आधे घुसखोर नहीं छे। प्रभु जी अपने कहाँ में रहिए? अरे कहाँ में रहिए? अच्छा इना सुन तो की बोले रहा हम कुछ बोले रहिए नहीं नहीं कि हम घुसखोर छिकिए। अरे गलती गलती अब जी गलती साफ छोड़ी घुसखोर छिकिए की बोलतो यार हले तो ही कर चंदा हले नहीं नहीं अरे कहीं के तो परलोली क्लास तब तोरा दल कोई सब कम करेले घुसखोर छिए क्या टकरा लेले छिए क्या टकरा लेले छिए ए सब चल चंदा लेबे चल होश में रहबे होश में न तो होश उतारी देबो समझला घुसखोर बोलना त कॉपी एक घंटा घुरा रहल छै हम्मे जइए उन्ने त यहाँ आबै छै इन्ने अस्थिर तो हम कन्नत रहन पड़े रहा कन्नत रहला आगू आगू फुल फुल करत रह घूम तो आगू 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 ला तो हम्मे जाके पढ़लो लिखलो छी पढ़े लिखे छै कने ने आय बाप भेजे छो पढ़े लिखल त जमे गुल्ली डंडा खेलै ले पढ़े लिखे छै कने ने। अच्छा काम बोल गुल्ली डंडा आगू आगू पिलहर तो बोले छिए काम हमरा सब नाम कम बोलमा तोरा दुनु लड़लो भेगलो कि जे माफ चंदा ले ले चल बा देखने जे कत्ता बकबक करे छै यहां बकबक की आगू आगू बक चल चल बा। अरे के दिमाग खराब हो रहलो छै खाली चंदा केकरे नै दिया दिया तब एकरा पूछबे एखनी की पूछबे हमरा चिलर में सब बात नहीं कि आप घर लेती है से बात करब। अच्छा अच्छा चुप ए ए यहां खेल बोल होइते कोन छी चंदा चंदा 250 का चंदा पैसा तो नहीं छे घर में धरती उल्टी गेलै किरा घर बड़की बड़की बना ले छै रे जगह जमीन लेते रहे छै एगो सरस्वती पूजा में चंदा ले आबै छै पैसे घर में नहीं छै कहिया पैसा हेतौ कहिया पैसा हेतौ बता ना। नो टैक्स के नो टैक्स जकरा घर में जाओ वही के पैसा नहीं छै। हां आ पूजा करे में तुरंत चललो जाय जगह ए प्रसाद खा 6 बारी 3 बारी में देतौ रातौ के। अरे जिमा महतो दहिना 250 का कोनो ज्यादे छै अभी नहीं छै हमरा घर में पैसा 3 दिन के बाद दे तबे दे देबन पैसा। भैया काज भेजले रहूं 2000 टका उ की करलो देखला देखला चोर चोर मोसेरा भाई। आ ये है जो बाबू पूछते कि बेटा सरस्वती पूजा के चंदा देले रे कहते दे देलियो बाबू दे देलियो अपनो पॉकेट गरम करे में रहे छै दे जल्दी चंदा भेजले छै सही पैसा लेकिन खत्म छै एकाल भन तबे न देबन चंदा। अरे निकाले की मोहरत पंडित जी बोले में की रे हैं ले आधार कार्ड आउ निकाली क्यों जल्दी से हम लिखे छियो निकाल निकाल आधार कार्ड निकाल। आधार कार्ड बाबू के बैग है चल गेलो छै पंजाब नै छै हमरा जो आधार कार्ड। भैया फोन पे जे चलबे छो फोन पे से पैसा दे दो। सही है सही है हले मोबाइल नंबर दे छियो फोन पे भेज ना। फोन छै हमर चार्जरे खराब छै। हे चार्जर छी हम ले घुमै चार्जरो छै रे तो जइबै कहां पैसा तोरा नुनु देल पर तो रे ए घर में लगा चार्जर रे ले एकरा से पैसा जल्दी फोन पे करवा नहीं दे तो जमीन लिखवा लेबे एखनी तब चंदा ग्रुप। हां व्यवस्था रखते जी तो की बुझै छै ए लाइने नै छौ लाइन नै छै ना। अरे तू टेंशन केने ले छै अपनो आदमी के टेंशन ले छै चल सरकारी जनरेटर चालू करी के मोबाइल चार्ज के फोन पे मारबे चल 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 ये ही छै अरे अरे ई पकड़ तो से नहीं उन्ने चंदा कर हम एकरा फोन पे करवा के आबै छी। हां सब पक्का पक्की ठीक है ठीक छै। एम देखे मुकसवा दैये देले छी मिथिलसवा दैये देलकै मदनो दैये देलकै निर्झल दैये देलकै एगो बचलो ये है गोसाहवा जाहिन मोंघन हमरा से नहीं सपर तू तो जो अरे तो जो रे ना ना तू ही जो हमरा से जाहिन जाहिन जा तो केना देलकै वो हाथ हमें। अरे जाहिन हां तो हम तुरंत देलकै तो जो जाहिन तो तोरा से अच्छा तू जोन तो जो हम ना जबो हो बाबू है देख हो जाहिन तो अपना जाहिन अपना जाहिन यारो तो एकला अपने के डर लाग जाय में एनो कर सब चल ठीक चल बड़का बुआ के बात छै की आयल छै तू सर बोल तू तू बोल तो बोल रे तो बोल ए जल्दी बोल हमरा पास टाइम नै छै देखै नै छी हम गाउन पेंट कर रहल छियै। हैं बड़का बू उ ई कह रहियो कि की सरस्वती पूजा के चंदा देथियो। हां के लेते चंदा रे? हां बोल के लेते चंदा? ओकरा गोली से उड़ा देबा। हमें बिल्कुल है ये बोले के के तो बोले रे? हां तो बोले रे के लेते चंदा बोल ना जल्दी। हां ये बड़का बू यार के हां तोला में चंदा हैं देथियो बड़का बू चंदा। पिछला बेर तो ही चंदा कर ले रहे। हां बड़का बू हैं कर ले रहे तोरा बढ़िया चिन्है छियै नुनू। प्रसाद जे लेल गेल रहियो की देले रहे? उ बड़का बू पर घाटा लागि गेलो रे। अरे घाटा लागलो रहे त तो हमरा गजरा खाली खिलेबा। बड़का बू मूर्ति में पैसा लागि गेलो सब भेगो। मूर्ति में पैसा लागि गेलो ने? और मूर्ति कतो कान रहे? ओ मूर्ति बड़का बू। हां हां मूर्ति ना अतो बड़का बू मूर्ति ओतो गो के। आ चंदा कते लेले रहे पिछला बेर? कहाँ बड़का बू 200 के। 200 के। अपनो गाम में घर के गो छै? घर हां बड़का बू 500-600। 500-600 घर छै जोड़ले छै 200 दर से जोड़ है 500-600 घर के कते है छै? जोड़ जोड़ नु पढ़लो छेबे न करना जोड़ जोड़ी ला जोड़ी ला पन्ना नहीं जादे उठाबो यही पर जोड़ यही जोड़। हां जोड़लो नु कते हलो? कहाँ बड़का बू 1,20,000। 1,20,000 के लमसम होले। आ नुनू मूर्ति कतेक होलो रहो? कहाँ बड़का बू 120 टका के। 120 टका के मूर्ति। आ तैयो तो हमरा गजरा किलबरा लाख गलती रहो हमरा ऑर्केस्ट्रा देखै ऑर्केस्ट्रा देखै ले एकरा चिन्है छै? हैं एकरा चिन्ह ले बढ़िया से एके दा घोड़ा दबेबो ने ने वहां इंद्र के साथ ऑर्केस्ट्रा देखबै। चल निकल एठा से न त मोर रंगा गजरा रंग के कह देबो। बड़का बुआ तो तुरंत रुसिया जाय छो। रुसबा दे तबरा हैं देखो अरे यो तो बड़का बू के स्पेशली लिस्ट में लिखनो जखनी बड़का बू जेतन मंदिर पे एकरा लिए एगो स्पेशली आदमी रखबे प्रसाद बांटे वाला ओइ में एको गजरा ना आ ने प्रसादो हैं दू दू प्रसाद प्रसाद। हां अच्छा अच्छा ठीक छै तो बोल है ना तो दे दे छियो चंदा ने समझला? याबरी जो गजरा हमरा प्लेट में मिललो नुनू समझला? मारी के गजरा रंग के कह दो मुंह समझला? दै छियो पैसा रुक दै छियो रुक एठा बैठ आबै छियो। बाप रे बाप भारी टेंशन से निकलना आप लग पैसा हाले जल्दी बड़का बुगनो लिख। हां ऊपर नाम ऊपरम लिख ऊपरम नाम सब से ऊपरम में अनुनु प्रसाद में जो गजरा आबरी देले छै त ध्यान रखिए ना हेते उ सब। हां एको रत्ती नै आबरी सब हिसाब किताब लेबो वहां आबी के समझल? खाली गजरा छोड़ पानी जे दै छै ऊपर में लिख। हां ठीक छै देखलिए चल निकल। आ बढ़िया रंग का मूर्ति आनबे सजेबे है बढ़िया से। हां चल अब चल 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 ये है घर बचलो छी आ जते जिम संजो पड़ी गेलो जल्दी जल्दी आ भौजी भौजी ए चोसा वाली भौजी भौजी है निकालो सरस्वती जी के चंदा। तो सब चंदा ले लेलो। पिछला बार की कहले रहे ऑर्केस्ट्रा पार्टी आवे कत अच्छा समय पिन्ही ओढ़ी गेलो रहिए देखे ले वहां गेलिए तो सत्संग हो रही भगवान रुसतो सब। मारो मार सारा को मार मार एकरा तोरा चंदा चंदा या नहीं मांगे छे चंदा या या नहीं मांगे छे ई जे सारा यही ला मार खिला खिला बढ़िया अगवाय दो अगवाय तो हमें ई ना सुने ए देखे ई एना चंदा नहीं देतो एकरा आबरियो लोभ देमे तबन कि आबरी जे छै न पक्का ऑर्केस्ट्रा पार्टी आबि रहलो छै। तू में देरी को बोल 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 हम बोल तो बोल भौजी तो आपकी टेंशन नहीं ला सुन लो। हाँ। आपकी पक्का 4 गो मॉडल 4 गो होते और पक्का ऑर्केस्ट्रा होते। हां हां एगो बेगूसराय खन में 4 गो मॉडल आप ऑर्केस्ट्रा निश्चित होते हैं। एक नंबर। पिछलो बार यह बोली चंदा ले रहे की ऑर्केस्ट्रा आबरी आबरी होता है आबरी होता है बोल रे बोले नहीं सही है भौजी होते है आपकी है। देखो भौजी ऑर्केस्ट्रा तो होबे न करते अबरी बार जे उद्घाटन हेतै स्टेज पर कोई नहीं एते तो ही उद्घाटन कर दियो। अबरी उद्घाटन हमरा से न करबै ठीक छै आबै सन चंदा ले। ई ना सुन कौन ऑर्केस्ट्रा मांगे भे तोरे? अरे तो समझे न कहू ना पैसा दे भोज रहे बढ़ गई ये पैसा ले बस। हमें तो नहीं समझा पा रहे बड़ा दिमाग लगे हमरा काम में नहीं लही काम नहीं लही मारो वो खा के चंदा ले आई बोली आई लो लो लिख लिख लिख। हां हां लिख रे चॉइसा वाली ये चॉइसा वाली ने भैया ओ भैया के नाम लिख सुदाम सिंह फर्स्ट लिस्ट में नाम लिखे ऊपरो में। हां फर्स्ट तो ओकरो लिख ले रही। अरे लिख ने सुदाम छोड़ ना लिख ए भोई दल के पास भागा से यहां से उद्घाटन हमरा से नहीं करबै तब पूछबो हमरा से।